मुंह छौ न ओकरे दाब त कथि छी लिअ लिअ कथि छियै हमरा दिशा तोरा अपन से हमरा घर में नहीं त फैसला आ हमरे से तोरा फैसला कर ले त तू फैसला करबे दीहा दीहा गर्दनिया ओइ नघिनिया के ना दिलबा दीहा ना ये राजा सौतीनिया के ना दिलबा दीहा ना ये राजा सौतीनिया के ना जल्दी जल्दी बाहर ले के खाय तले बनेबे आना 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 कत बाहर करबे छी आना की तू देखनी तोरा आंख में की भेल छौ मटिया बिन भए गेल छौ देखै छी भनसा चढ़ेना छै कहिया मटिया बिन हमरा ने तोरा धरना छौ जब एतने अथी छौ ने पड़े के तो ओतऽ से घेरबे आले ना से के कही ना ओतऽ से घेर दे ना दीवार पर अपन से घेरबे आले तो दवाल जोड़ ल तो कही ना। अच्छा हम अपन से के किया कहब हमरा नै या किचन जे खाय ल बनेबै तोरा तो आंगना में बनेबै भनसा करे तब तक तू ना बाहर कर दै छी ना माथा हमरा माथा नै बाहर से हम कहि देलियो ना माथा चल जात रह खबर उठै छी 10 बजे उठै छी चल आबै छी हमरा नै लगैया ना त हाथ तोड़ के तोरा टांग में कर लटका देबो न त ओन्हे रह हमरा न तप ना सकै छी। हां हमरा दिशा बाहर न सकै छी अहाँ से हम कहि देलु जेठ छै त जेठ जका रह न त हम छोड़ब नै जेठ जका बुझलियै से के कमेला खाइ छौ तोर बाप दादा के कमेला खाइ छौ हमर से जेठ कथी के जेठ छी कथी के जेठ छी हां फदर फदर जेठ छै जेठ छै त छोट छै छोट जका रहू ना। हां जेठ अना के आबै छै हमरा जे ई फहर जे धए दै छियै आ हमरा जे ई भात कचकच करतै त की करब कचकच करतौ कचकच करतौ त हम ओकर ठिकाना लेने छियै जागे हम भनसा करबै ने ताबे धरि बाहर नै सकै छी किया हम कहि देलियै की छी तू दालि जोका तोरा छोकि देबो नीक से समझली छोकि देबै हमरा से ध्यान नै सकै छी हम कहि देलियै न त आइए हम फेर से के फेर हमरा कचर हमरा साथे बाहर देखी कते माटि पड़लै हमरा 10टा लोक हम कनो बाहर क दिए कथी तोरा कथी छौ हम बाहर हमरा दिशा ध्यान नै सकै छी अतऽ से ना कहना छौ ना तोना रह न पंच अतऽ से आना ओकर अतऽ से ओना तोहर एना एना बताबै छी ए ई तो से के अथी छौ हमर से के छी और किछो कहना छौ छी हमर से के छौ किछो कहना भगवान ई मनोसनी नटिनिया के कथी ला घर में भेज देलियै आ संग में रहे त फाटे रो कलेजा हम त जानै छलियै तू एहन छी तब त हम अलग भेली अलग भए के आब हमरा शांति से नै पचतौ शांति से नै जीभी बड़ा जे करी अलग हेबा अलग हेबा अलग में शांति से खेबै नै खा सकबी ई भात दिन के खाइ छी ना हमर घर पेट झर्री के बीमारी धरतौ समझली पेट झर्री के बीमारी अकेला पेट वाली कना देत रह खाइ जरी पसरि के आब नै न खाइ ल पाबी अकेला पेट वाली छी तू तोरा त ककरो से मतलबे नै छौ हमरा नै छै मतलब हमर बाल बच्चा से मतलबे नै छौ सास ससुर से मतलबे नै छौ खसा देबो हम तोरा ई डेली डेली जे नाटक करे रही हमरा बीमारी धरना छै त हे धरना लोगाठी धरना छै बुढ़वा बुढ़िया चल गेलै यात्रा पर तोरे खातिर तोरे खातिर तोहर धिया पुता के हम पका पका देतियो खाइ ला आ तू त थबरा ली अथी में जाका हमरा देखा को चल नै धै न त ई कर हम निकल हमरा से के दै छी तू बाकी हम कहै छी झाड़ू से हम झाटि देबो नीक से झाड़ू से झाड़ि अपने मने झाड़ि देबी हमरा हाथ नै लगा लोग जमा करवा ई माटि जे बल हमरा खाना में तू 10 गो लोग कथी के थूक दे देतौ 10 गो लोग कथी के थूक देतै हमरा कथी के थूक देतै दोसर के गोतनी नै छै बियाह कथी नै छै दोसर के आ तोरा जर में जरिए ना त तू कहियो हमरा नीक से नीक बस्तर आ नीक कपड़ा नै लिया देतरी तोरा डास हम नै ले हमरा डास नै हम एहन नै छियै हमरा दोकान दिल त ककरो नै रहतै तू त चाहै छी कि बाप दादा के कॉलेज अथी में ऋण ऋण के खाइए तोहर दिल छौ देखियन तोहर दिल केहन छौ जा हमर नैहरा कोइ आबे त अहाँ के जर जर मरे छली अपन नैहरा के रोग अच्छा के भनसा भात कर देतरी खाइ हां से किया ने देबै तोर बाप दादा के देबो हम खाइ ल हम तोर बाप दादा के देबो खाइ ल हमरा झाड़ू देबो चुपचाप झाड़ू लगबै छै लगबै दे से लगा हमर माथ घुर के लगा कियो न माथ घुर के हमरा से किया देबी तू से किया ने देबै हमरा अत्ता से छै फाटल त अपन बाहर के त पूरी लगेबा दे न सकै छी अत्ता पूरी लगा न सकै छी ओइ कत लगा किया लगा तोर बाप क्यों छियो ई तोर बाप छियो तू ओना लगा ना ई हमरा ना से के छी हम अपना दिशा करै छी हम सब त कर ना अंते भिखारी भेल घर में कर ना तोरा हमरा छोड़ देलकै फेर हमरा से दै छी तू दबै हां दबै कते पड़लै हम ना कते भात में पड़लै ले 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 ना तो हम बैठा के छौ कथी देखै ओन रोन ओन रोन हमरा दिशा किया आबै छै तू तू ओना रन ओना रन हमरा से क्या आबै छी तू हां एतऽ से ना तू आबि ना सकै छै एतऽ से ना बाहर में भैदाही छी रारी छी तोही छी रारी तोही छी भैदाही बैठ खौकी कहीं के अपन बाप के कॉलेज खा लेगा धिया पुता नहीं छै तोरा छौ तोही बेच खौकी बन जो हम्मा कथी ल बनबै तू रारी छी रारी कहीं के से मरबो ना करै छै एतऽ रहतै हमर बच्चा ओतऽ के ओतऽ राख ओतऽ राखबै हम ओतऽ राख ओना राख ओना राख हम फेंक देबो से हम मना कला त फेंक दे फेकबो हम अपन एहि कथा करै छी ऐ से सीमा ना छै न त सब अत्ता से सीमा छै अत्ता से त एत्ता टाइप नै सकै छौ न त हम झाड़ूए झाड़ू ला नै देबो तोरो झाड़ू त टाइप नै सकै छै से हम कहि देलियौ हां त ठीक छै से हम कहि देलियौ अच्छा ना बाहर कने जाइ से हम कहि देलियौ तोरा हम तखनी से कहै छी कि सकै छै तू सब सनकै छी सनकै छी कथि कथि छी देख छाड़ देख कथि छी सनकै छी तू तखनी से देखबी अखनी कथि धोत काठी देखबी धोत काठी भोर हम त लट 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 लड़िए के देखा ना लड़ के देखा ना देखै छी ककरा दम छै तोरा कोई नहीं हैंडल कर सो त हमरा बता तू हैंडल अच्छा तोर के ना खाइ छौ तू पहले आप दही दे करती हां दही हम देखा त चुकेगा ले दब ले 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 ला कथि ला कथि कथि ला कथि ला देखी आखे आइ तोर हम न पता तोरा हम देखा छौ अब अब कौन से बचबै छौ कौन बेटा बचबै आ तोर हम जे मुँह छौ न ओकरे दाब कथि छी ले ले कथि छियै हमरा दिशा तोरा आप कौन से हमरा घर में नहीं फैसला आप हमरे से तोरा फैसला कर ले त तू फैसला करबे धोत कथि कनी हाथ छोड़ धोत कथि तोरा हम छोड़ दे तोरा हम दाब देबो कथि छी ले ना हमरा तोरा ना झाड़ पात ना फेक चुले ले जो ना धोत काट रुक ना तोर हमरा सब को फेक के बजा के लाबै छियो जो ना से कोई नहीं किछ कर सकता हमरा के